कतबो दवाई छिटै छियै भंटा में, रामझिंगनी में, मरचाई में, तऽ खाली एतबे एतबे फरै छै। एकटा हमर मर्दबा जे छै ओकरा कहै छियै नीक दवाई आनै ले, तऽ कथी आनि के दै छै ने कि जे एतनी एतनी भंटा फरै छै। हमरा तऽ कहै छौ ने अंकु बाबू कथी जेबै जे बड़का बड़का हेतै। कथी तोड़बै नहीं तोड़बै, भंटा तोड़बै कि रामझिंगनी तोड़बै? जाने मन चुपके चुपके सारी दुनिया से चुपके तुमने ऐसी बात कही दिल मेरा खो गया, न जाने कब प्यार हो गया सनम इकरार हो गया, न जाने कब प्यार हो गया सनम इकरार हो गया। जाने मन चुपके चुपके सारी दुनिया से चुपके तुमने ऐसी बात कही दिल मेरा खो गया, न जाने कब प्यार हो गया सनम इकरार हो गया। हम चाहिए भौजी फेकुआ। फेकुआ हाँ, फेकुआ गीत कथी लगाबै छी तू? ये है भौजी सुनबै छियो भौजी तोरे हमरा। हाँ गीत कथी ला सुनै छी? गीत गाबै छी त गीत गाबै नीक लगे है भौजी। तो ओने जेबी की गाबै ले छोरी सबके सुनाइ ले तब ने पटियाल जेतौ। खाली भौजी लग जाइ छियै चश्मा तश्मा लगा के। आ देखो जो एकदम हीरो बनल छी, चश्मा लगाइन छी, टोपी लगाइन छी। यहाँ त कहलियै जाइ छियै समतोलिया भौजी लग। हमर लग? हां हमर लग कथी करे ले? भौजी भंटा तोड़ देबो तोरा। हम भंटा नहीं तोड़बै। नहीं तोड़ी भौजी? नहीं। है भौजी त मिरचाई तोड़ देबो तोरा। हमरा मिरचाई छेबे करे, हम मिरचाई नहीं तोड़ेबो। भौजी भौजी कथी? बड़ चोकटल छौ तोहर। कथी चोकटल छै? तोहर चोकटल छौ। हमर कथी चोकटल छै? नहीं तोहर भंटा बड़ी चोकटल छौ, सुखा टूटा गेल होते ना, एतबे एतबे छौ भंटा। त भंटा के छुबली कथी ले? जाने नहीं छी छुबै ले नहीं छै। भंटा के नहीं छुबै छै। ए लेलता अखनी भक्कर भैया दवाई छिट के गेलै। कनी चाटल जेतै छुबा जेतै ओठ में लागि जेतौ त कुछ भए जेतौ तब हमरे नाम लगेले। ओकर भंटा लगर गेलिए त कथी कहै छी छुबलिए त हमरा एनंग भेलै ओनंग भेल। घर खरे छिटने। हां हां तब गैस लग है कि यौ। आ तू हीरो बन के कते त छरप गेलही? हां हां भौजी बहुत दिन में कहले गप कर ले छे भौजी से। भौजी से एहन कोन गप फुराल से भौजी से गप करबी? भौजी से हां अगर तुम मिल जाए अगर तुम जमाना छोड़ देंगे हम, अगर तुम मिल जाओ जमाना छोड़ देंगे हम, तुम्हें पाकर जमाना भर से रिश्ता तोड़ देंगे हम, अगर तुम मिल जाओ जमाना छोड़ देंगे हम। ए! तुम दिल की धड़कन में रहते हो रहते हो। बाहों में की धड़कन में रहते हो रहते हो कथी करै छी? बाहों बाहों में या जाओ सपनों में खो जाओ, तुम दिल की धड़कन में ठकुआ के धड़कन में रहते हो तुम रहते हो। क्या रहते हो क्या? अब जकरे कहै छियै सेहा नहीं रहते भौजी। तो यहाँ तो क्या रहते हो को? जहाँ है लगने सेहा भौजी। नहीं भौजी बेचुआ के कहलिए। ये बेचुआ के भौजी। हां कथी? बड़ी बड़ी छौ। बड़ी बड़ी छै? हां तो तू त कत से चल गेलही? बड़ी बड़ी छै। भंटा भंटा? हां भंटा। ए नहीं छै हमर भंटा, एकटा बर है नहीं छै, कतकरो दवाई दै छै त जान एतनी डबल भेल जाइ छै। आ तोरो के छुबै छी? भौजी हमर लग है एते मोट के शीशी है, बड़ी का हाथ दवाई है। कुछ नहीं छुबै त। ए केना तू न कहै तू कत से चल गेलही रो बीच में रो? आ तू कत से चल गेलही? भौजी हे हमर लग एते मोट के शीशी में दवाई है बड़ी कड़ा है यह दवाई देबो भौजी हम तोरा बुझी छीट देबो ना कि सौंसे देह के कीड़ा मरि जेतो भौजी। हमरा कथि ले दवाई छी? नहीं भौजी ई सजवन के देह में छिटबै भंटा के सब कीड़ा मकोड़ा मरि जेतो भौजी। ये भंटा के देह में? हाँ। तो कने भंटा के तोहर भंटा के देह में तो कहै छी तोहर देह में। हे भंटा के भौजी चल भौजी हमर घर दवाई देबो। जो बरु आइन दिए। नहीं भौजी चल ना देबो चल देबो चल ना। ए बड़ बुझै छी बड़ भौजी लाइन मारे छौ। नहीं भौजी हम दवाई के शीशी दिखा देबो तोरा हम नहीं लेके मन हो भौजी दवाई नहीं लेबो जो जो तू दुनू जो जो भाग। हे भौजी उजरा आंख लगाइ छी आंख फोड़ देबो। तो जो ना तो मरचा घुस देबो हम आंख में घंटा दिस ना। तू हेटा भौजी के लाइन मारबी हम नहीं मारबै। तोरी के हम लाइन मारे छी रौ कथि करे ले ली त भागबी की मारबो घंटा बाटे। हे भौजी हे तोहर हमर तोहर हमर कथी? तोहर भंटा ने भौजी बड़ी बड़ी हो तोहर भंटा बड़ी बड़ी हो। कत हमर भंटा बड़ी बड़ी छी देखा कत से बड़ी बड़ी देखा देखा ही ना भंटा रो। भौजी तोर भंटा फुलायल छौ। त भंटा फुलायल नै छै त क्या फुलाइतै? भौजी हे तोहर तोहर हमर भंटा में मारबो अखने हम भागली कि नै? भौजी कौ देखी गौ को कते मोट के कीड़ा छै गौ हव्या रो हव्या रो भौजी के भंटा में भौजी के भंटा में कीड़ा है लटकल गौ को हव्या रो कते धर तो रो कत है धर तो हम देखे बेरे करे छियो। भैया भौजी ओ त देखे छियो उ कहां देखी एना एना कर है एना एना हैया भाग दे रो भागो को भागो केना केना करे छै ये चश्मा लगा ले छिया ले लगा पावर वाला चश्मा है ओकरा। ने ओ सरलहा भंटा छियै रो ले को भौजी कौआ हेक देलकै भने तोरा के पाप करे छी तब कौआ हेक दै छौ। भौजी खींच न देबही तोरा खींच देबो देखै छी। मरियो तरकारी तोरल नै भेल? तरकारी हां तरकारी तोरल भए गेल पहिने ऊपर आबू ने। कथी छै से? आबू ने से हम एकटा चीज देखा देब अहाँ के आबू ने। भंटा हिलैये आबू ने झमझम एते देखियो बड़का भंटा है। कहां मार गो फेकुआ छियै गो भैया गो। हां हम घोसरल छलियै हम कहलियै भैया देखै है कि नहीं देखै है। ए तू घोसरल छली भंटा चोरा लियली। हां ई भंटा चोरा लियल छै। नहीं गो भैया गो हम घोसरल छलियै हम कहलियै हमरा भैया देखै है कि नहीं देखै है। आ एकटा कोने घोसरल छौ? कहै छलै तू और कोई छौ? एकटा और छलै बड़का भंटा। असगरे छलियै भैया। त भौजी रहै छै तखन भंटा घोसरल आबै छी भंटा में। एने सुनू भंटा में घोसरै ले नहीं आयल छलै एकटा गीत गाबि के सुनाइ छलै। ए ए खत ए तोरो के ए तोरो कथि करल छै? रुक वैष्णव रुक एकटा गीत गाबि के सुनाइ छलै दोसर गाबि छलै तुम दिल की धड़कन में। अरे अरे ई हमर धड़कन छी तोरे सब धड़कन छी। तो कोन गीत सुनाइ छली भौजी के? ए बेचुआ रो कोन गीत सुनाइ छली? हां भंटा बारी में आई हमार भौजी भंटा बारी में आई हमार भौजी यहाँ गीत सुनबै छलै भौजी के भैया। एने सुनो यौ। हां ई दुनू कथि कहै छलै हमरा? भौजी तोहर भौजी तोहर भंटा नहीं भंटा नहीं कहै छल तोहर एते एते छौ कहै छल। नहीं भैया गो नहीं गो भैया गो कहै छलै भंटा एते एते छौ। हां वएह कहै ले कहै छल लेकिन कहै छल भंटा एते एते छौ। दोसर कहै छलै भौजी तोहर भंटा लाल छौ फेन कहै छलै तोहर भंटा के डंटी छौ तोहर भंटा मोटा छौ। ए ए मारो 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 ए भागो ए ए भाग ने बेचुआ रो भाग नहीं गो देखुआ बेचुआ।